भेलो। हाँ। 2 3 4 5। ई छौड़ा कलुआ एक तऽ हमर पीछा नहि छोड़ै छै या ऊपर से चाह लगलियै तऽ की करै छै जे बाप रे बाप, पहिले से इंतजार कऽ रहल छी। एगो बात कहियौ, लेकिन वास्तवमे तू लफुआ छै। या लफुआ छियै तऽ तोरे खातिर ने छियौ। आ देखी, तू हमर रोज इंतजार करै छियै, हम छुप छुपा के आबै छियै। बाकी हम पढ़े नहि ने छियै तोरा स्कूलमे, तऽ जब स्कूलमे लग जाहो घंटी तब ने आबै छियै चोरा के। आ तू जे एना रोज रोज हम मिलै छी। टिफिनेमे भागि अबै छियै, घरके लोक सोचै छै कि छुट्टी होतै तब अबै। टिफिनके बाद कि जते समय होइ छै हम तोरे लए निकालै छियै, बुझले? हमरा लए हम कहाँ कहै छियै, हमरा लए नहि। हमरा डर तऽ होइए कि तू हमरा स्कूलके विद्यार्थियो रहितही, पढ़ितही तऽ कहितियै कि जे हमरा सङ्गे पढ़ै छै तऽ किताब कॉपी लए ओह, कहै छी जे भेँट करै छी। ई तोरा लेकिन तऽ पता हो कि आइ तक हम कोनो स्कूलोमे नहि पढ़लियै आँय। अरे, तऽ तोरा क ख ग नहि अबैत होतौ? नहि, ओ कनि मनि बच्चामे सीखल छियै, क ख ए बी सी डी कनि मनि आबै है। भरि दिन लफुआगिरी करैत रहै छी तऽ की करबै, लेकिन पाछा हमर करैत करैत तू हमरा दिलमे अपना प्यारके घंटी बजाइए देलही। एह, तू खूबसूरते तेहन छी कि हमरा तोरासँ प्यार भऽ गेलै। हमरा कोनो छोरी सब जे है भाव नहि दै छलै, लेकिन पता नहि हमरा दिलमे तू की देखलही। खिड़कीमे जे भगै छलियै टिफिनमे, हाँ। एगो छौड़ा हमरा आँखि मारै छलै। ओ गदहा सब ओनाहिते मारे, लेकिन ध्यान नहि दिह ओकरा बात पर। ना, हम हाँ। ध्यान दै छियै, आब तक तोरा चाह लगलियै ने। एह, तू तऽ हमरा एते सुन्दर लगै छी कि दुनियादारी बुझी कुछ नहि, सबसे जेना खूबसूरत छी अरे दुनिया तऽ तू में। तू हमरा बीच में धार में छोड़ तऽ नहि देबी? बाप रे, छोड़े के बात नहीं। हमरा इएह शक होइत रहे कि कहीं तू नहीं छोड़ दिहा, लेकिन तू जब ई बात केली ना तऽ हमरा बड़ नीक लगल। हाँ। हाँ। और सब कह। हे ये जन्नत सँ उतरलहुँ, अहाँ परी लागै छी। हमरा दिलसँ पूछू, फूल झड़ी लागै छी। नीचासँ ऊपर तक अहाँ छी कमाल, लागैया कऽ देबै पूरा ये धमाल। चांद वाला मुखड़ा लऽ कऽ नहि घूमू बाजार मे। स्कूल में। अरे, इएह दुआरे देखियौ, बाजारो जब जाइ छी ने, हमरा शक होइत रहै कि अहाँ एते स्मार्ट छै, कहीं दोसर छोरा पटा लेलकै तऽ टेंशन भऽ जेतै हमरा। देखियौ, अहाँके टेंशन एहि दुआरे होय कि अहाँ हमरा संगे संगे स्कूलमे नहि पढ़ै छियै, नहि तऽ संगे संगे रहितियै ने तऽ हम बुझि जैतियै। तऽ सुन ने, देखी, रोज रोज जे मिलै छियै आ कहीं तोहर मास्टर बुझि गेलो तऽ ओ हेड मास्टर बड़ खराब हो, हमरा कहीं तऽ पकड़ि के कोनो कोनो स्कूल के कहै छै जे विद्यार्थी छियै जे बहुत पता मास्टरवा मारतै। वएह तऽ सखा, विद्यार्थी रहितियै तऽ मैनेजो कऽ लैतियै, कहतियै विद्यार्थी छियै तऽ कोनो सवाल जवाब करै छलियै साथमे, आ हम कहाँ गाँवके छौड़ा छियै एना। हाँ। कि हमर गार्जियन तऽ कहियो तोरा से नहि शादी करऽ देतौ। तऽ गार्जियन से कियाकि कोनो माने तू मतलब पढ़ल लिखल नहि छही आ गाँवमे ना नंबर वन पे तोरा लफुआमे गिनल जाइ छौ। तऽ सएह बुझी। हम पढ़ल लिखल छी, हम पढ़ै लिखै छी अखनो, तऽ हमर बियाह शादी तऽ पढ़ल लिखल से करतै ने हमर माय बाप। तऽ तोहर दिल की कहो कि हमरा से शादी नहि करबिही? से कहाँ कहलियौ? तऽ तू अभिये कहली ने हमर माय बाप नहि करतै। हँ, से बात नहि छै। तऽ देखी, हमरा ककरो से माने मतलब नहि, तू खाली चाहै छी, हम चाहै छियै, बस भऽ गेलै। हम तऽ एते चाहत तोरा लगलियौ कि स्कूलमे हम जाइ छी तऽ भर रस्ते तोरे ठीके अबैत रहै छी, कतहु एक बेर तू हमरा नजर चलि आ। आ देखी, तोरा खातिर हम कतऽ कतऽ काम कऽ कऽ के पेन दै छियौ, कॉपी दै छियौ, किताब दै छियौ, दै छियौ कि नहि? हँ, आ घरे से जे पाइ मिलै छै तेकर हम लिपस्टिक कीन आ ओ घड़ी देने रहियौ से नहि देखै छियौ हाथमे? घड़ी के बैटरी खत्म, खराब भऽ गेलै ने, बंद भऽ गेल तऽ छोड़ देली। देखियौ। दोसर हमरा आनि दिअ के। अच्छा, अरे, तू पाइ कतऽ से आनै छी? आब कहिए दियौ कतऽसँ काम काज करै छियै, बुझिते छी हम नहि पढ़ै लिखै छियै तऽ काम लेबर वाला करै छियै। देखी, भरि दिन खटली तऽ- लेबर वाला काज करै छै, केना तू हमरा रखबो से नहि जान। अच्छा, कोनो बात नहि छै, जब हम दुनू बियाह कऽ लेबै ने तऽ हम कतहु पढ़ल लिखल रहबै, कतहु काज पकड़ लेबै। आ तो कमैहे, हमहूँ कमाएब। आ नहि तऽ एहनो होतै, तू हमरा पढ़ा दिअ, हमहूँ पढ़ि लिख लेबै तऽ कोनो काज करबै। नहि तऽ तोरो नौकरी घरमे भऽ तू हमरा पढ़ैया ए बी सी डी E F G ना, बढ़िआँ लगतै। सुन ने। हँ। देखी, तोहर माय बाप एहन खतरनाक आदमी हो कि हमरा बड़ डर होइत रहै। ओहि दिन तोरा गली बाटे जाइ छलियौ तऽ हमरा गुरेर के देखै छलै, कियाकि लफुआ टाइपके हम लगै छियै ने। हमर भैया देखने होतो। तोहर बाबू, तोहर भैयाके तऽ फुटली आँखि नहि सोहाइ छियौ, कतहु रस्ता पेरा देख लै छै तऽ हमरा रेटे कऽ दे, आ जबकि हम किछु नहि ओकरा करै छियै। पता नहि, कहीं मालूम नहि तऽ होलो। हँ। की जाना गेली, कोनो छौरी कहि देने होतै कहीं कि टिफिनमे भागि जाइ छौ सब दिन। टिफिन जे टिफिन वाला बात जे करै छै तऽ हमरा गुस्सा आबि जाइ है। कहै छै कि इसकुल से जेबे नहि करा, सीधे पिछवाड़ामे आबि जाए इसकुलके बहाने आ मिलब। अरे, एक एक दू दू स्कूल नहि घंटा जेबै ने, घरमे मालूम पड़ि जेतै, हमरा माय मारतै। इहो बात ठीक हो। लेकिन छोड़ ना माय बाप के एना टेंशन। तऽ हाजिरी बनि जाइ छै ने तऽ हाँ। कोनो टेंशन नहि रहै छै। आ तोरा से भेटके हमरा समय भेटै, देखी, तोरा नहि देखै छियै ने तऽ हमरा केना किया? मन होइत रहै। हाजिरी- हम पढ़ऽ थोड़ी जाइ छियै रे, पढ़ऽ ला तऽ ट्यूशन हमरा घरमे मास्टर अबै छै पढ़ाबऽ ला, ओतहु हम पढ़ि सकै तऽ छी। देखी, मास्टर उस्टर से कनि बचि के रही, आइ काल्हि मास्टरो ठीक नहि है, खास के ट्यूशन वाला सब, बुझलियै? हाँ। रे हमरा दिल दिमाग पर तो छै तो। बस एतबे दोसर हमरा नहि आ चाही। सकै। लेकिन कहिया तक ले एना भेटबै से नहि जान। कहिया तक? हम तऽ चाहै छियै कि जते जल्दी तू हमरा से विवाह कऽ ले, शादी अच्छा रहते रह, बुझलियै? अच्छा, एखन जे बियाह हमरा से करबही तो हाँ। तऽ तू हमरा लऽ जेबही अपना घरे? ए, हमर माय बाप तेहन है कि एको बेर कहबो नहि करतै कि किया बियाह कऽ लेला। हाँ, किया कि तोहर बियाहो नहि होइत होतौ ने। बियाह नहि होइत होतौ मतलब हम पढ़ल लिखल नहि छियै ने, हमरा कहियो सोचोमे नहि छलै कि एहन पढ़ल लिखल लड़की एतेक स्मार्ट भेटतै। लेकिन तोरा आ लग ओहो के तऽ चाहऽ वाला। चाहऽ वाला प्रेम कऽ के जे शादी हो, ओकर बाते कुछ अलग होइए। हाँ। हाँ, आ हमरा बेर बेर खाली तोहर इएह- मोबाइल बजै छौ, कोनो छौरी मैसेज करै छौ, देखो ता। छौरी मैसेज की करतै? हमर मोबाइल देखै छी, ककरो मैसेज है? देखी तऽ। कंपनी के मैसेज। तऽ उ- देखिए आ तो जे शक हम केना तोरा कऽ ले? चाहै छियौ ने, ताहि दुआरे हमरा डर होइत रहै कि तू हमरा से दूर नहि चलि जेबऽ। तऽ सुन ने, अकर क्लियर कट एगो बात बतैयौ। कह ने। ऐसन करै छी कि चोरा नुका के हम दुनू गोरा शादी कऽ लै छी, आ बादमे पता हो चलतै ने तऽ कहबै हम पति पत्नी छी। नहि रे, गाँवमे कोनो मन्दिरमे शादी करऽ जेबही तऽ हमरा माय बापके कहि देतै, कोनो जुलुम भऽ जेतै, हमरा मार के फेंक देतै। पता नहि एते पढ़ि लिख के तोरा दिमागे नहि हो कि मन्दिरमे करबै तऽ स्वाभाविक बुझि जेतै। हाँ। हम जेना यहेँ छी। हाँ। आ चाहे बाथरूममे जाके शादी कऽ ले। बक। एगो बात देखे दै छौ, कतहु जहाँ कोइ नहि देखे, बुझलियै, वहाँ जाके बियाह कऽ लेब आ तू माथामे जे सिन्दूर लगा देबो। हाँ। तो वहाँ झाँपि के रखी है। हाँ। से तऽ बुझलियै रे, लेकिन सिन्दूर एते कतऽ से किछो से किछो बजने जाइ छै, तो हम जाइ छी की। देखी, वएह दुआरे तऽ हम बोलेलियो हन। आ देखी, की करै लए चाहै छियै हम, ओ जोगाड़ लइए के लिए हन, तू देखबिही तऽ खुश भऽ जेबही। सिन्दूर? हाँ। अरे, दोसर छौरी के मांग में तऽ नहि रखने फिरे छै। फेर तो शक, इस शक कऽ लै छी ने तऽ हमरा बड़ खराब लगे है। हम दोसर लड़की ककरासँ हम प्यार करै छियै? खाली तोरा से करै छियै आ तू हमरा से तू करै तऽ छियै। हमरे बन के रहबे तू। तऽ तोरा बनि के नहि रहबो, हम अभिये बनि जाइ छियौ, पति परमेश्वर बनि जाइ छियौ, आओर कुछो? लेकिन घर कहिया लऽ जेबी? घर जखन बोल, अखने चलबै तऽ अखनो चल, आ नहि हम चाहै किया छी कि तू हमरा सिन्दूर कऽ देबी, हाँ। बियाह कऽ लेबी, हमरा घरमे कोनो कहियो देख लेतै हमरा मांगमे सिन्दूर लगाबऽ तऽ पड़बे करतै ने की? देखी। तऽ ओहिसँ नीक छै कि एके बेर हल्ला होतै ने। तऽ हल्ला होतै मतलब सीधे चाहै छी बवाले कऽ दियै? हम चाहै छी तोरा सिन्दूर दऽ देबौ। हँ। देखिए, एहन हल्ला तऽ कहियो ने कहियो हुए ही के छै की, चाहे भाग चाहै छी बवाल? देखी, सरप्राइज देखी। सिन्दूर लऽ हाँ। के आयल है। हमर छोटका भाय नहि है, ओकरे कॉपी फाड़ि लेलियै। हाँ। आ घरमे सिन्दूर रखल छलै, उएह से निकालि लेलियै। हाँ। अपना घरे से सिन्दूर आन ली रे? हाँ, हम सोचलियै कि सुन ना, तऽ घर लऽ जेबही तऽ ठीक छौ, नहि तऽ कोनो बात नहि छौ, हमरा डर होइए। अभिये घर जेबै? पहिने पहिने बियाह करै छियै ने। तऽ के 10 बेर बियाह करे है? पहिने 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 सब करे अरे है। विद्यार्थी छियै हम। तऽ विद्यार्थी छी तऽ की भऽ गेलै? हम चाहै छियै कि तू हमर बनि के रह, आगे चलि के कहीं तऽ दोसरा ठीक से छै प्रेम भऽ तऽ गेलै। अखन बियाह करबी तऽ अखने हमे लऽ कऽ चल। अखने? हाँ। चल, अखने लऽ चल। पहिले तू नीकसँ बियाह तऽ कऽ ले। पति मानै छी ने? नहि रे, अखन नहि जबो, हम चोराइए के सिन्दूर करबो आ तो ना बहुत जल्दी हमरा से बियाह कऽ के लऽ चलिए की। बियाह कऽ के नहि लऽ चलिए, विदागरी कऽ विदागरी के। कऽ के, हाँ। हाँ। अभी बियाह कऽ लै छी। हाँ। ठीक छै। कए बेर? 5 बेर ने है? हाँ। एक भेलो। हाँ। 2, 3, 4, 5। ई बात से हमरा गोर लगै छियौ, आब तू हमर सैं भेली रे। आब से जे कहै छै, हमरा बड़ा नीक लागि रहल है। हम तू एक छियै तऽ दुनियादारी की करतै? ई कहै हम है तो गम क्या? तऽ? तऽ आब गम करैके टेंशन नहि है, बुझली? आब अब भी चल, आ चाहे तू काल्हि परसू चल, आ चाहे जहिया चल, आब तू हमर पत्नी भऽ गेली। आब तू ककरो नजर पर नहि ध्यान देबही, मतलब कोनो छोरा मरा पर, ठीक? ओहुना नहि दै छलियै। ई सिंदूर के झाँपि के रखिए है, नहि तऽ माय बाप ओ हमर टेंशन टेंशन हो छै। जेतौ। टेंशन नहि लेतो। तऽ आब हम निचैन भऽ गेलियै। हाँ, आब ना जे हो कनि मनि रहले है बिगड़ल से सुधरि जो आब, किया कि हम तोहर बहू भेलियै, तू हमर सैं भेली की। आब आवारागर्दी हम करबे किया? इएह दुआरे तऽ करै छलियै कि कोइ छोरी पटि जाय। पाइ कमाइ छै तऽ बचायल करियै, कियाकि अभी हमहूँ नहि कमाइ छी, हम तऽ पढ़ते छी। हम फ्यूचर देखै छियै। मूर्ख छियै ताहिके मतलब ई नहि कि हम बाल बच्चाके ढहनाय लए छोड़ि देबै। ठीक। हम फ्यूचर जोगा जोगा के पैसा रखै छियै कि हमर बाल बच्चा, हम नहि पढ़लियै तऽ बाल बच्चाके बढ़िआँ पढ़ेबै लिखेबै, बुझलियै? आ तू खुद पढ़ल छी, तू बढ़िआँसँ पढ़ा लिखा देबही। हँ। ठीक। घर पर कोइ नहि ने हँ? तऽ जाइ छियौ की? ठीक। ठीक, हम जाइ छियौ। ठीक, बाय।